बन बौआ के और अखन देख रहल छी एतऽ धूप में बैठल छी। और ई छै घर बनल छै, ओकर दीवाल छै, एगो बैठल छी ऊपर में चढ़ि के। छत तऽ नहि छै लेकिन दीवाल पर बैठल। की हाल चाल छै यूट्यूब फैमिली, अहाँ सबके स्वागत यऽ फेर से एकटा नवका ब्लॉग में। अखन देख रहल छियै सुबह सुबह के टाइम छै और हम अपन गाम के देसी दतमनि घसि रहल छी। और पीछा में देख रहल हेबै लीची के गाछ छै जाहिमे अखन मज्जर आबि रहल छै। तऽ बनल रहू अजुका ब्लॉग में, देखबै छी आइ की की खास होइ छै। अभी खाना उना खा लेलियै और जा रहल छी खेत। अभी जा रहल छी ओहि खेत में जे खेत में वृक्षारोपण भेल छै, ओहिमे कुछ मौसरियो बाग छै तऽ ओहिमे घास तास कटैत रहै छै, ओहि दुआरे जाइ छी ओहि बाटे देखैत। और एक जगह और जाइके छै तऽ बनल रहू ब्लॉग में, देखबै छी ओहि जगह पर। और बाकी देख रहल छी हाथ में की छै, ई लऽ कऽ जा रहल छी, ओहि काम छै तऽ देखबै छी अजुका ब्लॉग में। तऽ चलू चलै छी ओहि जगह पर। तऽ अभी चलि आयल छियै जे खेत में वृक्षारोपण भेल छै ओहिमे, और एम्हर देख रहल छियै ओ खेत छै। देख रहल छियै वएह खेत छै। ब्लॉग स्पेशल एगो बनौने रही लेकिन हार्ड रिसेट मारलियै तऽ मेमोरी में कॉपी केलियै तऽ ओहि साथ ओहो खत्म भऽ गेलै। तऽ फेरसँ एगो स्पेशल ब्लॉग एकर बनायब। अभी चलै छी ओहि जगह पर जतऽ जाइके छै, बनल रहै ब्लॉग में और देखबै छी गाड़ी। और एगो खेत उम्हरो छै, दुनू अपने छै। तऽ चलू ओहि जगह पर पहुँचै छी तब देखबै छी अगाड़ी। अभी देख रहल छी कमला धार में चलि आयल छी और एम्हर चारू कात देख रहल छी खेत। और अभी जा रहल छी बोरिंग पर, भाड़ा पाइ चलि रहल छै, दोसर कोइके खेत पटै छै, ओहि जे जाइ छियै कनि देख लेबै। ओहिके बाद जेबै एकटा खेत नपैके है बाड़ीमे, ओकरा नापि कऽ अलग अलग कयल जेतै। चलू चलै छी आगाँ। और ई देख रहल छियै फीता उएह लए लेने छलियै। फाइनली देख रहल छियै अखन चलि आयल छी बोरिंग पर। और लाइन छै कटि गेल, उम्हर चलि रहल छै भाड़ा पर ओहि साइड में। और पूरा एम्हरका गहूँम पटि गेल छै, बाकी ई कोला आ एम्हर ई कोला रहि गेल छै, अगाड़ी वाला रहि गेल छै, एम्हर ई पूरा लगभग 6-7 10 कट्ठा और रहि गेल छै पटै के बाकी। और बाकी एम्हर ई पटै के केना उखाड़ि देलकै। और देख रहल छियै मोटर के केना ने केना ई सब लोगो उखाड़ि देलकै, केना कऽ लादि कऽ लोलकै साइकिल पर पता नहि, लोगोए उखाड़ि देलकै। पर वोल्टेज लिखल छलै, कते वोल्टेज है कते एम्पियर टोटल ओहिपर लिखल छलै मोटर के डिटेल। तऽ चलू आब चलै छी बाड़ी में, देखै छियै आम ताम मजरल है कि नहि, अहूँ सबके देखबै छी। केला आब मजरे वाला टाइम छै, बहुते जगह आम सब मजरि गेलै हँ, कुछ कुछ गाछ हमरो मजरल छै। तऽ चलू देखबै छी आइ उएह। और कनि खेत नपैके छै तऽ ओहो देखबै छी आइ, नापी कऽ लै छियै ओकरो और अलग अलग कऽ दै छियै। तऽ बनल रहै ब्लॉग में। बाकी देख रहल छियै ई सब तेना पानि पटौने है कि खदा खुदी रोड तोड सब भरि देलकै। अभी एम्हर देख रहल छै गहूँम पाटि रहल छै। अभी चलि आयल छै, देख रहल छी अपना गाछी में। और ई नेमो तेमो के काट लगा काटि कऽ घेरने छियै कि आदमी सब एहिमे पैसि जाइ छलै। देख रहल छियै ओहिके चक्कर में ओ आम गाछ ओतऽ जे है पतरका देखा रहल यऽ ओ सुखा देने छै। और बाकी ऊपर में देख रहल हेबै पत्ता सब सुखल छै। और नीचा में देख रहल छी कुछ एहन अगत्ती धिया पुता सब है ने जे आगि धनका कऽ लुच्ची के ऊपर तक झरका देने छै। और ई छै कुछ हमर गाछी के नजारा, जाहिमे अखन आम तऽ नहि मजरलै हँ। नेमो तेमो के गाछ छै जाहिमे कुछ कुछ फड़लो छै, देख रहल छी। और ओहो एगो पपीता गाछ छै जे फड़ल छै। तऽ बनल रहै ब्लॉग में और अगाड़ी देखबै छी। और एम्हर देख रहल छी कटहर के गाछ। तऽ देखियौ 5 5 6 6 टा नेमो फड़ल छै एके बार। एखन देख रहल छियै एकोटा आम गाछ एतऽ नहि मजरल छै और ओहि कात बाड़ी में मजरल छै। तऽ चलू चलै छी उम्हर। तऽ फाइनली नापी कऽ लेलियै और देख रहल छियै तऽ बुर्जा दऽ देलियै नापी कऽ कऽ। तऽ नापी के देख रहल छियै बुर्जा दऽ देलियै। आब जा रहल छी देखबै छी आम गाछ, आम गाछ तरफ जा रहल छी और देखा रहल छी। चलू देखै छियै मजरलै यऽ, होइ छलै बाड़ी में ओहि कात मजरल छै। चलै छी सामने में देखा रहल यऽ ओ 3 टा गाछ छै, जाहिमे दूटा मजरल छै, एकटा ई बीच वाला नहि मजरल छै। चलू नजदीक से देखबै छी। देख रहल छै कते काँट कुट जंगल भऽ गेल छै। पहिले चलू ओहि गाछमे। देख रहल छियै मज्जर आबि गेल छै। और ई छै मालदह के गाछ और एम्हर छै ई देख रहल छियै बमोई छै, इहो में मजर चलि आयल छै। देख रहल छियै इहो आम गाछ मजरि गेल छै और एनी नेमो छै। और एम्हर रोपने रहियै ऊख, देख रहल छियै सुग्गर की केने छै, पूरा के उधेस उधेस के बराबर कऽ देने छै। सगतेर घुमि घामि लेली, पूरा खेत नापि तापि लेली। अब जा रहल छी एखन गाम पर और प्यास से लागि गेल है, तऽ चलै छी गाम पर और देखबै छी अगाड़ी। फाइनली देख रहल छी एखन रास्तामे जा रहल छी और हवा देख रहल छी तते चलि रहल छै पछवा, बुझाइए नहि इहो बेर गहूँम हुअ देतै। देख रहल छियै गहूँमो सब एहि साइडमे फुटलो छै। तऽ 13:22, तऽ अभी हम बांध पर पहुँचे वाला छी और ई देख रहल छियै हमर छै केला खेत और एम्हर चलि आयल छियै। कुछ देर में घर पर पहुँच जेबै, ओहिके बाद देखबै छियै अगाड़ी। फाइनली पूरा बाध बन बौआ कऽ और अखन देख रहल छियै एतऽ धूपमे बैठल छी और ई छै घर बनल छै, ओकर दीवाल छै, ओहि पर बैठल छी ऊपरमे चढ़ि कऽ। छत तऽ नहि छै लेकिन दीवाल पर बैठल छी। और पाछामे देखा रहल है तऽ बांध और नीचामे एम्हर छै सीढ़ी। और ई हम कहियो नहि सकै छी कि अहाँ सबके प्यार आ आशीर्वाद से छत ढला जेतै, किएक तऽ हमर ओते सब्सक्राइबर छै नहि जे ई बात हम कहियै। बाकी कोशिशमे लागल छियै कि हमरो सब्सक्राइबर ओते हुए और हमरो यूट्यूब से इनकम अबै। बाकी अहाँ सब आब जे करी। तब और की विशेष कहू, एहि ब्लॉगके एतहि खत्म करब। मिलब आब काल्हि, किएक तऽ आब शाम होइवला छै। देख रहल छियै एम्हर सूर्यास्त सूर्यास्त होबऽवला छै। तऽ मिलै छी काल्हि सुबहमे फेर, तब तकके लेल बाय।